ये छोटकी, एने आ। एने आ जल्दी। हमरा घरोमे तऽ काम करै लए देबै कि नहि? की कहै छियै? सुनू ने। आँय? ई बुढ़वा मुनसा जे ये अपना दुनू गोतनी के कते परेशान करैत रहैया दिन से राति। तऽ दीदी बड्ड परेशान करने रहै छै। एहन ससुर कको ककोनो नहि छै टोला पड़ोसमे, जते छन्नर करने रहै छै। लोक ठीके कहै छै जे बगैर साउस वाला घर में नहीं दै के चाही, ओ ठरमुनसा लगे। जाहि घर में साउस माय नहीं रहै छै ने, ताहि घर के मर्दावा सब अहिना उलह तुलह बेटी पुतोह के कयने रहै छै। सही बुझलियै? कहै छियै दीदी, बड़ परेशान करै छै। हमरा तऽ मन नहि करै छै एहिठिना रहैके, मन करै छै नैहरा चलि जाइ। ये कते दिन ले लहिरा जाम आ कथी ले लहिरा जाम? लोक माय बाप बियाह कऽ दै छै बेटी के जे अपना ससुरारि में रहतै, सएह घर में रहतै। जते अपना सएह घर में रहै छै ओते नीक रहै छै। अखनी जाकऽ लहिरा में 6 महीना रहबै तऽ गाँव घर के सब लोक खिस्सा करत जे कि माय जे फली चली के बेटी एतै रहै छै, लगै छै सएह छोड़ि देलकै, हे जेन भिखमंगा घर में कऽ दऽ अयलै। ओ बात बुझलियै? अहाँ ठीके कहै छियै। अहेंके मुँह देख कऽ, अहेंके बात विचार पर हम एहिठिना नीकसँ रहै छी, दू कर आइये। धानो खाइ छी अहेंके देख कऽ। अखन तऽ अहाँ छियै तब कनि हम छियै तऽ दुनू गोतनी मिला जुला कऽ मैनेजो कऽ लै छी। हम जसगर रहियै तऽ उंगली पर के बुढ़वा मनसँ हमरा नचेने रहै, उंगली पर के। गई दैया। और हम नचैत रहै छलियै, नचैत रहै छलियै बुढ़वा संगे। ये दीदी, तऽ कते दिन तक ई नाचेतै रे बुढ़वा? कते दिन तक झलियै? सब दिन जिंदगी भर एना रहियै? ए, झेलबै किए, झेलबै किए? एहि बुढ़वा मनसाके सबक सिखा कर रहबै। अगर ओ हमर ससुर छै बहु पोता, ओकरो हम पुतहु छी। कथी सिखेबै हमरा? कहू ने कनि कानमे। की करबै से पता यऽ? कथी? आबऽ दियौ। आब जे खाइ लए अयतै तऽ दऽ देबै बाबू आबि। बाप रे बा, जखन देखा एहि दुनू टा छै मुर्गी जकाँ चोच में चोच, चोच में चोच सटेने रहै छै। बाबूजी, हम चोच में गाना चोच गाबै सटेने रहै छै। हे, कथी गप करै छा? हमरे दिया गप करै छवा, हमरे दिया। नहीं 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 नहीं। और बाबू, हिनकर और गप तोरा नहि। सबके कोनो काज तऽ छ नहि? नहीं नहीं नहीं। आ ई जे ई ई बाबूजी कान जान। काना फूसी करै छै, काना फूसी। नहीं नहीं। मारलिया हाथे कहियो दू लाठी दबा, हाथ पैर तोड़ि देबा। कहलकै जे हे, एहिठाम कथी लए एलियै? कथी लए एलियै हैं? खाय लए नहि छह? हाँ, हैं? छै, छै। आ कि अपने हुरवा नहीं नहीं नहीं, छै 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 बाबू। छै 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 करैया। बैठथिन ने बाबू। हाँ, बैठथिन, बैठथिन लऽ कऽ। टकुआ जकाँ सोझ रहल कर, टकुआ जकाँ। सोझे। बुझला ना? आ टेढ़ जकाँ जे रहबा तऽ हमरा टेढ़ करा आबै छै। बाबूजी, बैठू। बैठथिन, खाय लए लऽ कऽ आबै छियनि, खाय लए लऽ कऽ आबै छियनि। जतबे एकरा सबके हम तारके छूट देने जाइ छियै, बहसि गेल अछि। आँय? सुनू ने। की? आइए मौका ये, खाय लए लऽ कऽ अहाँ आउ। हम बुढ़वा से ठीक ने? बदला लै छियै। सुनू ने, बुढ़बाके बीचमे खाय लए दऽ देम आ दुनू गोतनी दुनू बगलमे बैठम प्रेमसँ, ठीक? एते ने हवा छोड़म, एते ने पादम दुनू गोतनी जे बुढ़बाके बेहोश कऽ देम। ने खाए देम मुँह पोता, ये ने पिय ससुर देम। के सोझा में पातबै? ये कहै छै कहावते में कि ससुर भैंसुर हद भेल तऽ सैया बेलज भेल। जब बुढ़वा मनसा एते बेशरम नहीं तऽ मारै छै हमरा सबके। पुतोह के पुतोह ओकरा के लाजे मारै। नहि छै जे पुतोह के मारै ठीके छियै। छै। तऽ हम दुनू किया बुझियै खाय लए ससुर लऽ कऽ छी। आबियै। जल्दी आउ, जल्दी हम चलै छी बुढ़वा लग। देखियौ, देखियौ। हैया, हैया, आबै छै। देखियौ। आबै छै बाबूजी। हे, नहि खियाबाक मन छ? हाँ। नहि मन छ? हाँ, लऽ कऽ आबू। नहि बनेने छ? हाँ, बनेने छी। है। बनेने छी बाबूजी। बनेने छियै, बनेने छियै। बाबूजी, एक घंटा पहिले अहाँ के खातिर परेश के रखने रहिए इंतजार में। हाँ, अपना बाप ला रखने हेबा एक घंटा पहिने। नहीं बाबूजी, नहीं गोसैथिन, खाथिन ना, खाथिन, खाथिन। बाबूजी, खाओ खाओ बाबूजी। हाँ, हवा लगा, हवा लगा, हवा लगा बाबूजी के, हवा लगा, गरम होइ छै। दीदी। है। आँय? भुजिया नहि छला कोनो चीज के तऽ कनि चरौरी, कनि तिलौरी इएह सब भुजि देता ला। बाबूजी, कुत्ता लऽ कऽ भागि गेलै चरौरी। देखा, देखा। हाँ हाँ हाँ। कुत्ता लऽ कऽ भागि गेलै। छूटि गेलै ने बाबूजी। बाबूजी, बाबूजी। कुत्ता नहि लऽ कऽ भागि गेलै। हाँ। बाबूजी के नहि पढ़ब हा। बाबूजी, अच्छा गुस्सा नहीं करथिन, खा लथिन ना, खा लथिन ना। बुढ़वा के नीक नहि हेतै। बुढ़वा अपने तऽ टेर टेर कऽ खाइत हेबा, सबटा बुझै छिया सबटा। खाथिन, खाथिन, खाथिन बाबूजी। कमाइत कमाइत देह के रग टूटि गेल। एकरा सबके आनि आनि कऽ दियौ आ कहू तऽ भात दालि के तरकारी बाप जनम नहि कहियो खेलौ बुढ़िया जिन्दा छ। होइक दियौ ने बाबूजी के, गर्मी लागै छै। बाबू खाथिन ना। खाइतो कालमे शान्त रहबा, शान्त रहबा। देखथिन बाबू, ई तऽ एना बाजै छथिन जेना हम जानि बुझि कऽ केलियै। आब हवा बिहाड़ि छलै, केनहु से केनहु निकलि गेलै। रोकि नहि सकै छला, हाथ लऽ कऽ दाबि नहि तारा। आब दाबिए कऽ बैठल छी। बाबू बाबू दाबिए कऽ बैठल छी। खाओ। संस्कार तू सब बिसरि गेल छ, संस्कार ककरा कहै छै। बाबूजी खा लिअ, खा लिअ, खाओ खाओ खाओ। खाथिन। बाबूजी नहि नीक छै सब्जी। कुत्ता खेला, कुत्ता खेला, नरिया खेला, बिलाइ खेला। बाबूजी मिरचाइ ज्यादा पड़ि गेलै की? दालि भात खेलियै बाबूजी। हाँ, मिरचाइ बेसी पड़ि गेल छै, मिरचाइ बेसी पड़ि गेल छै। ढोस ढोस पदले जाइया, पदले जाइया। हे, की बनलै छै? की बनलै? देखथिन बाबू, आब हमरा छुटि गेल। खा देबा। हवा बिहाड़ि। हाँ, हवा बिहाड़ि चले। बाबूजी। कनि तऽ खा देबा। खाथिन खाथिन, आबै छी। बाबूजी खाओ। दाबि कऽ बैठू, दाबि जे कऽ। खाँस सब भऽ गेलै दीदी, अहाँ छोड़ियौ। इएह तऽ हवा बिहाड़ि के गप करे, हमरा ले हवा बिहाड़ि होइ छै। बाबूजी खाओ। जा जा बाबूजी खा लथिन। कनि गैर उठाबा, एहिमे गरम मसाला के कमी रहि गेल छलै, एहिमे गरम मसाला दऽ दह, दऽ पादा पादा। अरे बाप रे बाप, बाबू। बाबूजी खाउ ना, हम ओकि दै छी एते प्यार से, खाउ ना, खाउ। अच्छा नीक छै जे अपन करेजी दाना दऽ खा लै छी। दाना खाथिन। आब तऽ गरम मसाला मिल गेल, खाथिन। भूख लागल अछि, कनी देर हवा बसात के बान्हि कऽ राख। हँ हँ, ठीके छै, ठीक। देख, बान्हला से कथी नहि बन्है छै। हँ बाबूजी, सही कहै छियै। आब नहि, आब नहि एहन गलती करबै हम। नहि गलती करबै बाबूजी। खाथिन, खाउ। खाथिन। खिसियाबू नहि बाबूजी, खाउ खाउ। बाबूजी के खाइ लए दियौ आराम से। दीदी खाउ खाउ। अरे बहिन, बाप रे बाप, हम पागल हो जा। थो थो ले को को तू हिसाब। जा जा बाबूजी खा लेलथिन। मोर खाइ छै तो सब। हाँ, गेलो ये। पता नहीं भरि दिन कथी खाइत रहै छै, ढूस दऽ पादैया, ढूस दऽ पादै। खो तो हिसाब खो, आइ के बाद हम घर में नहीं खायब। बाबू। बुझली ना? हे अल्हुआ बाबू बाबू करैया। की भेला बाबू? अल्हुआ कथी लए बाबू। गोसायल छ तू? खाना खाना प्रेम से। जाय दुनू मौगी के जे डॉक्टर लल्ला जो आ पछुआ सिया दही, सिया दही, बुझली ना? एहन बात कह, ससुर भऽ के पुतौ के एहन बात कह दियौ? हे, हैं? पुतहु। दिमाग नहि काज करे है तोहर? अरे बौआ, हमरा दिमाग नहि काज करै छै ना। है सास सबटा सिखा बुद्धि केने छै, बुढ़वा के दऽ देलकै खाइला। एकटा एम्हर पजरामे बैठल, एकटा ओम्हर पजरामे, ओम्हर तऽ पों तऽ एम्हर तऽ ढों। हैं हे, ई संस्कार छै? रह तो सब घरमे आइ के बाद। हाँ, तो सब फ्री भऽ गेला, बेसी तंग करै छै यौ। अब खाना भरि के अरे, खाना। खोला खोला, देखी ने, हाँ, पराइन पराइन महकै छौ कि नहि? खो खो तो सब। हो बाबू, देखी देखी, बुढ़वा भागि गेलै खिसिया के। आ यहाँ सबके कनको विचार नाम के चीज नहीं है, हाँ? देखियौ बौआ, देखियौ, अहाँ जे हल्ला करऽ लगै छियै, बैठल छलियै हमरा ने एना के चुकी माली भेलियै ने से छुटि गेलै, फुस गेलै। आ तोरा बाबूजी के डर से। हाँ। देखी, देखी, बाप। बुझलियै, आब ओतनी में बाबू पीरै गेलै। ससुर भैंसुर के लाज धा करे के चाही कम से कम। लाज हाँ? करे बाबू छी। खिसिया के चलि गेलै, ना जाने पूरा गांव में हल्ला करते की करते नहीं करते। जाइ छै बाबू के घूमे नहीं आबै छै, जाइ छै घुमा। हो बाबू। दीदी, अहाँके दिमाग के जवाब नहीं है। सही में ओहिना नहि हम पूरा दुनिया के चलबै छी, यानी हिलैने रहै छियै। बाप रे अखन बाप। कहाँ हमर दिमाग देखलियै? हमरा दिमाग में ना एक से एक आइडिया छै। जे हमरा परेशान करै छै ना, ओकरा हम ऐसन परेशान करै छियै जे ओकरा मरलाहा जूता बाप से भेटबऽ लागै। दीदी, एते दिन से किया न अपन दिमाग के यूज करै रहियै? देखियौ, पहिले हर आदमी के मौका दै के चाही। अगर मौका देला के बाद फेर ओकरा समझाबै के चाही, आ नहीं समझल माने तब ओकरा समझाबै के चाही अपना तरीका ई से। बुढ़वा हमरा आर के खायल दाना नहीं पचैल दे। आइ बुढ़वा के अगाड़ी में दाना रह के भी नहीं खा पेलकै। अहिना अहिना करबै जे दालक छुटतै, ओ बुझतै जे भूख केहन चीज होइ छै। चल, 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 ई सब चल, रखो, चल अपना दुनू गोटे खेबै। अहाँ चलू, भूख लागल छै। हाँ।